प्रणाम। हम जगदम्बा मिश्रा अहाँ सबके मधुश्रावणीके बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी। आ आइ हम अहाँ सबके मधुश्रावणीके एकटा बीनी सुनाबऽ जा रहल छी, बीनी 3 आ बीनी 4। तऽ बाँकी बीनी हम दोसर वीडियोमे देने छी, अगर अहाँ सब नहि सुनने हैब तऽ सुनि लेब। अगला बेर हम कोशिश करब कि सब बीनी एक संगे दी। हमरा बीनी याद नहि छलै तऽ हमरा रेखा दीदी पठा देलनि हेँ ई किताबसँ फोटो खींच कऽ, तऽ हम अहाँ सबके सुनाबऽ जा रहल छी। ओ दीदी पेंटिंगो बहुत सुन्दर करै छथिन, ई साड़ीके पेंटिंग वएह केने छथिन जे हम पहिरलहुँ हेँ। तऽ एहि बीनीमे कोनो त्रुटि हुए तऽ हमरा क्षमा करब, कियाकि हमरा याद नहि यऽ। गोसाउन दाइके एक ढक छियनि, पुरबा पछबा बसात छियनि, कोखिलाक साथ छियनि, बमराक लात छियनि, मेघडम्बर सन छाती छियनि, मुक्तावली पाँति छियनि। ई छल बीनी 4 आ बीनी 5 अइ। बीनी बुनल झाड़ि कोन, बीनी उठल पहिल कोन, बीनी बुनल झाड़ि कोन, बीनी उठल दोसर कोन, बीनी बुनल झाड़ि कोन, बीनी उठल तेसर कोन, बीनी बुनल झाड़ि कोन, बीनी उठल चारिम कोन, बीनी बुनल झाड़ि कोन, बीनी उठल पाँचम कोन। चारू कोना रूना टूना भेल सम्पूर्णा, गौरी दाई के पाँचो बेटिया, भल भाई शंकर हमही जियाओल गौरी दाई के बेटी। प्रणाम।